जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा देबै ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। देखियौ, आजुक जे हम वीडियो लऽ के आयल छी ई बहुत महत्वपूर्ण अछि। आ विद्यार्थी सब जे छै से हमरा व्यक्तिगत फोन करै छथि, मैसेज करै छथि जे सर हम इंटर कऽ चुकल छी, आब हम की करी? सर हम बी ए कऽ चुकल छी, एम कॉम कऽ चुकल छी, बी एस सी कऽ चुकल छी, या हम रिजल्टके वेटिंग कऽ रहल छी। तऽ हुनका सभक लेल ई बहुत महत्वपूर्ण वीडियो अछि। या जे केओ पी जी कऽ रहल छी, post graduate, M A, M com, M S C कऽ रहल छी, तऽ आब की करबाक छै? देखियौ, डिग्री लऽ कऽ तऽ भोज करबाक नहि छै, किएकि डिग्री केओ लै छै तऽ कोनो ने कोनो उद्देश्य रहै छै। तऽ जखने अहाँ बी ए करै छी, इंटर करै छी आओर पी जी कऽ रहल छी या कऽ चुकल छी, आओर अहाँ शिक्षक लाइनमे जाय चाहै छी, तऽ हुनका लेल ई वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। सबसँ पहिने गप करी कि 2025 के लेल कोन बेस्ट रहत? बी एड रहत नीक, डी एल एड रहत नीक, या नेट रहत नीक? कोन नीक रहत? तऽ सबटा पर हम चर्चा करब। अहाँ सबके लेल ई वीडियो हम बहुत मेहनत कऽ के बना रहल छी, तैँ अहाँ सब एहि चैनलके आगू पठबियौ। जे केओ विद्यार्थी शिक्षक प्रोफेसर बनऽ चाहै छथि, शिक्षक लाइनमे आबऽ चाहै छथि, हुनका लेल पहुँचनि आओर मोटिवेशनके काज करतनि, दिशाके काज करतनि, मार्गदर्शनके काज करतनि। तऽ याद राखब, देखियौ आब 2025 के लेल कोन बेस्ट रहत मैथिलीमे बुझियौ। तऽ सबसँ पहिने जे हम चर्चा करब B Ed, D L Ed आ नेट। तऽ याद राखब, जे भी विद्यार्थी लोकनि बी ए कऽ चुकल छी, बी कॉम कऽ चुकल छी, बी एस सी कऽ चुकल छी, अर्थात कहैके तात्पर्य भेल कि यू जी कऽ चुकल छी, ओ कखनो नहि सोचब कि डी एल एड हमरा करबाक अछि। कखनो नहि, डी एल एड अहाँ सब बिल्कुल नहि करब। जे विद्यार्थी लोकनि इंटर कऽ चुकल छी, आब सोचि रहल छी कि जॉब कम उम्रमे पाबि ली, जल्दीसँ जल्दी हम जॉब पाबि ली, तऽ हम सजेस्ट करब, यदि धैर्य राखै छी तऽ पढ़ाइके जारी राखू, कमसँ कम बी ए करू। आब तऽ बी ए अहाँके जे छै से 4 सलिया भऽ गेल छै, 3 सलिया तऽ लगभगमे समाप्त छै, समाप्त भऽ चुकल छै। आब 4 सलिया बी ए होइ छै। पहिने जे गोटे कयने रहै अहाँके बी ए 3 सलिया, वएह छै, आब 4 सलिया बी ए होइ छै। यदि आगू पढ़ाइ करऽ चाहै छी, याद राखब, कहै छै सब्रके फल मीठा होइ छै, आओर जते वेट करबै ततेक नीक पोस्ट भेटत। जतेक आगू हायर एजुकेशन प्राप्त करबै ततेक नीक पद भेटत। तऽ जे विद्यार्थी लोकनि इंटर कऽ चुकल छी, तऽ हम हुनका 2टा रास्ता बतायब। या तऽ अहाँ पहिने करब कि इंटरवला स्टूडेंट पहिने जानि लिअ ओ करब कि, या अहाँके डी एल एड के फॉर्म अहाँके स्टेटमे आबि रहल यऽ, इंट्रांस आबि रहल यऽ, तऽ ओ अहाँ भरि कऽ अहाँ डी एल एड कऽ सकै छी। 2 सालके होइ छै। बी एडोमे 2 साल लगै छै आ डी एल एडोमे 2 साल लगै छै। तऽ डी एल एड कयलासँ अहाँके 1 टू 8के अहाँ टीचर बनि सकै छी। पहिलसँ लऽ कऽ आठवीं तकके अहाँ टीचर बनि सकै छी। ठीक छै? आओर जँ अहाँ इंटरवला स्टूडेंट पर हम एखन गप कऽ रहल छी, तऽ डी एल एड केलाके बाद, मतलब 2 सालके बाद अहाँ अपन पुनः पढ़ाइ जारी राखि सकै छी। डी एल एड अहाँके कम्प्लीट भऽ गेल, जब भी वैकेन्सी एतै, कतहु भी एतै, सेंट्रल लेवलके, स्टेट लेवलके, तऽ ओतऽ अहाँ अप्लाइ कऽ सकै छी। आओर जँ अहाँ आब पढ़ाइ जारी राखि सकै छी तखन अहाँ। मुदा डी एल एड केलासँ याद राखब, 1सँ लऽ कऽ 8के बीच अहाँ कहियो आगू नहि बढ़ि सकै छी, कहियो नहि। मतलब अहाँ आठमे तकके अहाँके प्रमोशन रहत, आठमासँ आगू अहाँके कोनो लाभ नहि। यदि अहाँ बी ए कओ लै छियै, एम ए कओ लै छियै, तखनो अहाँ 1 टू 8के मात्र टीचर बनि सकै छी। 1 to 5, 6 to 8के टीचर बनि सकै छी। आब रहि गेल बी ए कऽ जे विद्यार्थी बी ए कऽ चुकल छी, बी कॉम कऽ चुकल छी, बी एस सी कऽ चुकल छी या रिजल्टके वेट कऽ रहल छी, तऽ आब ओ चाहै छै कि आब हम की करी। बहुत विद्यार्थी कमेंट करै छथि, सर, हमरा किछु मार्गदर्शन दिअ, किछु रास्ता दिअ, किछु दिशा दिअ, अहाँके दिशा निर्देशमे हमर लाइफ बनि सकै छथि। जी, हम अहीं सबके लेल ई वीडियो लौने छी। तऽ आब तऽ इंटरवलाके लेल भऽ गेल कि चलू, अहाँ इंटर कऽ लेलहुँ, डी एल एड कऽ लिअ, अहाँ शिक्षक बनि जाउ। बाँकी जनरल कम्पीटिशनके अहाँ तैयारी करू। 12वीं लेवलके जे भी अहाँके ग्रुप डी सबके वैकेंसी अबै छै, ओहिमे जा सकै छी, इंटरेस्ट छी। आ नहि शिक्षक लाइनमे जाय चाहै छी तऽ 1 टू 8के अहाँ शिक्षक बनि सकै छी। बाँकी अहाँ बी ए कऽ लेलियै, पी जी कऽ लेलियै, अहाँके कोनो लाभ नहि रहत। दोसर, आब हम B A, B com, B S C के लेल हम चर्चा करब। ठीक छै? तऽ देखियौ, तऽ B A, B com, B S C आब पिछला साल जे छै अहाँके 2023सँ एकटा इंटीग्रेटेड कोर्स अहाँके चालू कयल गेलै। ई अहाँके 4 सालिया कोर्स छै, जाहिमे 2023सँ अहाँ डायरेक्ट, पहिने की छलै कि 3 सालके बी ए आ तखन अहाँके बी एड करऽ पड़ै छलै, 2 सालके बी एड, 2 सालके बी एड। मोटा मोटी अहाँके 5 साल एहिमे लागै छलै। मुदा 2023सँ जे छै 4 सालिया बी एड, बी ए जे होइ छै, B A, B com, B S C, यानि ओहीके सङ्ग जे छै से अहाँके 4 सालिया जे छै से बी एड के जे डिग्री जे छै, ओ अहाँके भेट जायत। एकरा चारि 4 वर्षीय बी एड इंटीग्रेटेड कोर्स कहल जाइ छै, जाहिमे बी ए के संग बी एड, बी ए के संग बी एड, बी कॉम के संग बी कॉम के संग बी एड आ बी एस सी के संग बी एड, यानी एक साल ई, यानी कहैके तात्पर्य भेल कि 4 सालमे अहाँके ई बी ए आओर B Ed, B com B Ed, B S C B Ed, ई सभटा डिग्री अहाँके प्राप्त भऽ गेल। तऽ ओहोमे अहाँके एक साल बचि गेल। आब देखियौ, आब की चाही? एक साल ओ बचि गेल। आब अहाँ एतऽ जे छै, यानी बी ए के संग जब बी एड प्राप्त कऽ लै छै तऽ एक साल तऽ ओहो बचि जाइए। आब एतऽ अहाँ डायरेक्ट 6 टू 8 के, 9 टू 10th के टीचर बनि सकै छी। ठीक छै? डायरेक्ट। आओर एहिमे यदि अहाँ 4 सालिया बी ए जे करै छियै तऽ ओहिमे डायरेक्ट आब अहाँ 11 टू 12 के टीचर सेहो बनि सकै छी। यानी अहाँके पी जी केलाके कयलासँ कोनो आब लाभ नहि रहत। मुदा जे स्टूडेंट पी जी कऽ चुकल छै, यानी ग्रेजुएशन के बाद जे स्टूडेंट अहाँके पी जी कऽ चुकल छै, एखन प्रेजेंटमे 2 साल वाला जे अहाँके पी जी जे चलै छै, ओ अहाँके 11 टू 12 के टीचर बनि सकै छै। यानी बी एड केलाके बाद यदि अहाँ ग्रेजुएशन अथी पी जी कऽ लेलियै, पी जी मे M A, M com, M S C कऽ चुकल छियै, तऽ ओ 11 टू 12 के टीचर बनि सकै छी। तऽ याद राखब, यदि अहाँ इंटर के बाद डायरेक्ट डी एल एड करऽ चाहै छी, कियाकि अहाँ बी एड तऽ कऽ नहि सकै छी, आ जँ अहाँ इंटर के बाद यदि direct B A, B com, B S C करऽ चाहै छी, तऽ एहिमे बी एड के सर्टिफिकेट अहाँके सेहो भेट जायत। मतलब कहैके मतलब भेलै कि 3-2 सालमे अहाँ डी एल एड करबै आ 2 साल आओर एहिमे लगा देलियै तऽ अहाँके बी एड के डिग्री भेट जायत, ना कि डी एल एड के डिग्री। याद रखब, बहुत विद्यार्थी परेशान होइ छै कि डी एल एड करी कि हम बी ए करी। तऽ हम सजेस्ट करब कि अहाँ बी ए करू आ बी ए के संग संग अहाँ बी एड वाला डिग्री जे होइ छै 4 साल इंटीग्रेटेड कोर्स, ओ वाला अहाँ करू, बहुत नीक रहत। जे स्टूडेंट सब 3 सालिया कोर्स कऽ चुकल छै या करता या हुनका फाइनल ईयर छै, थर्ड पार्टमे छथि, तऽ हुनका लेल बेस्ट रहत। आब हम हुनका लेल गप कऽ लै छी कि जे स्टूडेंट 3 सालिया बी ए केने छै या कऽ चुकल छथि, कहैके अर्थ भेल कि केने छथि आओर कऽ रहल अछि, जे थर्ड पार्टमे छै, मानि लिअ 2025मे थर्ड पार्टमे छै, ओ एग्जाम देता या दऽ चुकल छै या देता, तऽ हुनका लेल अपॉर्चुनिटी 2टा रास्ता यऽ। पहिल रास्ता जानि लियौ आ दोसर रास्ता जानि लियौ। आब जे 3 सालिया बी ए आ बी ए कऽ रहल छै, तऽ हुनका लेल 2टा ऑफर यऽ, नेट के लेल और बी एड के लेल। हाँ, 4 सालिया वाला, 4 साल वाला जे बी ए कऽ चुकल छी या कऽ रहल छी, हालांकि एहि बेर बहुत गोटे के अहाँके जे छै से अहाँके 27 में शायद कंप्लीट हेता, तऽ देख लियौ जे 4 सालिया बी ए कऽ रहल छी, याद रखब ओ डायरेक्ट नेट के फॉर्म भरि सकै छी। यदि अहाँ अपियरिंग में छी तऽ 4 साल के बी ए वाला स्टूडेंट डायरेक्ट नेट के फॉर्म भरि सकै छै। National eligible test, eligibility test, ठीक छै, नेशनल एलिजिबल टेस्ट, राष्ट्रीय पात्रता परीक्षा, जाहिसँ अहाँके प्रोफेसर बनै छै। जेना टीचर बनबाक लेल बी एड के जरूरी छै, तहिना प्रोफेसर बनबाक लेल जे छै, असिस्टेंट प्रोफेसर बनबाक लेल जे छै नेटक जरूरत छै। बाकी डी एल एड तऽ ओतहि कटि गेल 1 टू 8 तक के लेल। आब ई बी ए वाला जे एखन प्रेजेंट में 4 सालिया बी ए जे कऽ रहल छै, ओ दुनू गोटे के लाभ छै, यानी ओ डायरेक्ट शिक्षको बनि सकै छै आ संगे संग यदि नेट के तैयारी कऽ रहल छै अपियरिंग में, अहाँ बी ए कऽ रहल छी, आराम से अहाँ फॉर्म भरू। यदि अहाँ मैथिली विषय से छी तऽ हमर अहाँके नेट के क्लास चलैया और जून वाला क्लास चलै वाला या जून वाला क्लासक लेल यदि अहाँ जे विद्यार्थी बी ए 4 सालिया कऽ रहल छी और नेट के तैयारी करऽ चाहै छी, विशेष जानकारी लेबऽ चाहै छी, यदि अहाँ प्रोफेसर असिस्टेंट प्रोफेसर बनऽ चाहै छी, तऽ 82 10 28 8 डबल जीरो सात पर हमरा से गप कऽ सकै छी। 82 10 28 8 डबल जीरो सात पर हमरा से गप कऽ के विशेष जानकारी लऽ सकै छी बैचक लेल। चलू आब हम एतऽ चर्चा कऽ दी कि जे विद्यार्थी 3 साल के जे छै से बी ए कऽ रहल छै या रिजल्ट के वेटिंग में छै या एग्जाम दऽ के सोचि रहल छै कि आगू हम की करी, तऽ हुनका लेल 2टा ऑप्शन हम देब। कियाकि बी ए के बाद डायरेक्ट अहाँ पी जी में एडमिशन लेबै, तऽ एकटा काज करब, अहाँ एखन एक संग 2टा डिग्री के सेहो प्रावधान कऽ देने छै और बहुत जल्द जे छै से 2025 में जे छै बहुत जल्द अहाँके एक सलिया बी एड के चालू करैवला छै। यानी ई बी एड 2014मे एक बेर बन्द कऽ देल गेल छलै, निकलल छलै 2014मे आओर बन्द कऽ देल गेल छलै। पुनः 2014के बाद 25मे समथिंग 11 साल बाद जे छै से एहि कोर्सके चालू कऽ रहल छी। तऽ ओतऽ वएह विद्यार्थी कऽ सकै छै या तऽ बी ए कऽ चुकल छै 4 सालिया। आओर देखियौ 4 सालियो बी एड मे जे छै से ओहिमे अहाँके ऑप्शन फॉर्म भरैत कलामे 2टा ऑप्शन मांगत अहाँके। ओतऽ अहाँके जानकारी लेबऽ पड़त अहाँके कॉलेजसँ कि बी एड आ बी ए। यदि सैम्पल बी ए करबै तऽ ओहिमे अहाँके बी एड नहि भेटत 4 सालियामे, याद रखब। आ बी एड बी ए के संग संग यानी B A B com B S C के संग संग यदि बी एड करबै तऽ ओ 4 सालमे अहाँके कम्प्लीट भऽ जायत। ओ जानकारी अहाँके फॉर्म भरैत कलामे अहाँके कॉलेजसँ जे जानकारी अहाँके लेबऽ पड़त, ओहि समयमे अहाँके फॉर्म भरते कलामे अहाँके ओ जानकारी मांगै छै। एकटा होइ छै सैम्पल बी ए। तऽ मानि लिअ 4 सालके यदि सैम्पल बी ए केने छियै तऽ अहाँ डायरेक्ट 1 सालके बी एड कऽ सकै छी। 1 सालके बी एड ई 2025मे लागू करत। आओर जे विद्यार्थी पी जी कऽ चुकल छी, पी जी के रिजल्ट आबि गेल यऽ, तऽ ओ 1 सालके बी एड, 1 सालवला बी एड के एंट्रांस जे छै से बहुत जल्द जे छै से हमरा लगैए जे मार्चके फर्स्ट वीक तक अहाँके निकालि देत। तऽ हुनका लेल बहुत अपॉर्चुनिटी छै। ओ तऽ 1 साल अहाँके बचि जायत आओर 1 सालके अन्दरमे अहाँ शिक्षको बनि सकै छी। आ सङ्गे सङ्गे जे पी जी कऽ चुकल छी या पी जी कऽ चुकल छी ओ अहाँके नेटके तैयारी सेहो करू, प्रोफेसरके तैयारी सेहो करू। आओर जे विद्यार्थी पी जी कऽ रहल छी, प्रेजेंटमे पी जी कऽ रहल छी, तऽ ओ एपियरिंगमे नेटके तैयारी करू। आब हुनका लेल एकेटा ऑप्शन यऽ कि पी जी कम्प्लीट भेलाके बाद, पी जी कम्प्लीट भेलाके बाद अहाँ कतहुसँ बी एड कऽ लेब। ताबे 1 सालिया बी एड सेहो चालू भऽ जेतै, 1 सालिया बी एड कऽ लेब। आओर सङ्गे सङ्गे यदि अहाँ पहिल सेमेस्टरमे छी, सेकेंड सेमेस्टरमे छी या थर्ड सेमेस्टरमे छी, तऽ अहाँ सङ्गे सङ्गे नेटके तैयारी करू। नेट अहाँ एपियरिंगमे फॉर्म फिलअप कऽ के ओ नेट वैलिड रहै छै। अहाँ नेटके जखने अहाँ नेट क्रैक कऽ लेलियै तऽ लाइफ टाइममे कहियो भी वैकेंसी अबै छै प्रोफेसरके तऽ अहाँ असिस्टेंट प्रोफेसरके फॉर्म फिलअप कऽ सकै छी। पी एच डी के बाध्यता हटा देल गेल छै, आब डायरेक्ट नेट बेसिस पर जे छै अहाँ फॉर्म फिलअप कऽ सकै छी, डायरेक्ट प्रोफेसर बनि सकै छी। आब हम एकटा आओर ट्रैक एतऽ हम लाबै छी। जेना मानि लिअ आब जे विद्यार्थी 3 सालवला छै तऽ आब ओ की करता, तऽ हुनका लेल 2टा ऑप्शन यऽ। या तऽ बी ए केलाके बाद अहाँ डायरेक्ट यदि शिक्षक लाइनमे जाय चाहै छी तऽ सबसँ पहिने अहाँ करब कि बी एड कतहुसँ कऽ लिअ, कतहुसँ कऽ लिअ, कोनो स्टेटसँ अहाँ बी ए कऽ लिअ, बी एड कऽ लिअ। यदि बी एड भऽ जाइए आ बी ए भऽ जाइए यानी यू जी अहाँके क्लियर भऽ जाइए तऽ अहाँ बी एड कतहुसँ कऽ लिअ। 2 सालमे यदि अहाँके बी एड कऽ लै छियै तऽ अहाँके एते अपॉर्चुनिटी भऽ जायत कि अहाँ 6 टू 8 मे, 6 टू 8 के, 9 टू 10 के अहाँ टीचर बनि सकै छी। तऽ प्रेजेंटमे तऽ एतेमे तऽ अहाँ फॉर्म फिलअप कऽ सकै छी, टीचर बनि सकै छी। आ तकर बाद अहाँ की करब जे छै से कतहुसँ अहाँ पी जी मे एडमिशन लऽ लेब। पी जी मे बी एड केलाके बाद या अहाँ सङ्गे सङ्गे सेहो कऽ सकै छी, सङ्गे सङ्गे ए ए 2टा डिग्रीके, बट ओकर टाइमिंग किछु अलग होबाक चाही। आओर अहाँ बी एड यदि अहाँ बी एड रेगुलरसँ करै छी तऽ अहाँ इग्नूसँ जे छै से अहाँ पी जी कऽ लिअ। एक सङ्ग 2टा डिग्री एखन प्रेजेंटमे अहाँ कऽ सकै छी। तऽ बी एड आ प्लस अहाँ पी जी सङ्गे सङ्गे बी ए वाला स्टूडेंट अहाँ कऽ लेब, याद रखब। आ पी जी केलासँ ई अपॉर्चुनिटी रहत कि अहाँ एक तरफ तऽ अहाँ शिक्षको बनि सकै छी आ एक तरफ अहाँ प्रोफेसरो बनि सकै छी। मतलब अहाँके दुनू हाथमे लड्डू रहत, अहाँ जेनी मोन हेतै जेनी कच्चा काटबै, दाँत कटबै, तनी अहाँके फायदा रहत। ई हाथ ऊपर करबै तखनो लड्डुए खेबै आ ई हाथ ऊपर करबै तखनो लड्डुए खेबै। तऽ खासकर जे बी ए 3 सालियावला विद्यार्थी छी ओ भटकब नहि, ओ डायरेक्ट कतहुसँ बी एड कऽ लिअ। आओर बी एड यदि एक बार कनि बी एड कऽ लेबै तऽ आगू जाके अहाँ सबके जे छै से लाइफ सवरि जायत, कहैके अर्थ भेल। आ पी जी बादमे अहाँ, मतलब पहिल प्राथमिकता अहाँ बी एड के देबै, सेकंड प्राथमिकता अहाँ पी जी के देबै, याद राखब। आ जे विद्यार्थी एखन प्रेजेंटमे पी जी कऽ रहल छी, एपियरिंगमे छी, तऽ ओ आँखि बन्द कऽ के या पी जी मे एडमिशन लेबऽ चाहै छी, जतेक जानकारी हम अहाँ सबके दऽ रहल छी एतेक जानकारी हमरा सबके समयमे छेबो नहि छलै या केओ मार्गदर्शन देबैवला नहि छलै। तऽ जे विद्यार्थी P G first semester, second semester या थर्ड सेमेस्टरमे छी आ ओ बी एड नहि केने छी, तऽ आब तऽ एकेटा उपाय यऽ कि पहिने पी जी क्लियर करू, तखन जाके अहाँ की करब, एक सलिया बी एड चालू भऽ जेतै, ओ बी एड कऽ लेब। आओर तखन जे यदि पढ़ऽवला चाहै छी कि हमरा जॉब लेबाक या कोनो भी हालमे, तऽ अहाँके दूटा ऑफर यऽ, टाइमो बर्बाद नहि हैत आओर सङ्गे सङ्गे अहाँ तैयारी करू। पहिल सेमेस्टरमे छी तऽ अहाँ ई प्रयास राखू कि हमरा चारिम सेमेस्टर क्लियर होइत होइत, चारिम सेमेस्टर क्लियर होइत होइत हम नेटके नेट सेहो निकालि ली। यदि नेट अहाँ निकालि लै छियै तऽ नेट निकाललासँ ई ऑपर्च्युनिटी रहैए कि अहाँ प्रोफेसरो तऽ बनि सकै छियै। आ नेट निकाललाके बाद तखनो अहाँ की करब, बी एड कऽ लेब आ बी एड केलाके बाद सेकंड प्राथमिकता अहाँ पी एच डी मे देबै। तऽ भऽ सकै छै हम कोनो आओर एकटा वीडियो लऽ कऽ आबि जाहिमे आओर किछु चाहबै जे अहाँ सबके फरसिया दियै, आओर वीडियो अहाँके ज्यादा लम्बा भऽ गेल। तऽ आब हमरा लागैए जे अहाँ सब बुझि गेलहुँ जे इंटर कऽ चुकल छी तऽ अहाँके लेल डी एल एड अछि, जे बी ए कऽ, बी एड 3 सलिया कऽ रहल छी या रिजल्टके वेटिंगमे छी आ रिजल्टके बाद चाहै छी तऽ अहाँ सब बी एड कऽ लेब। आ सेकंड आ देखबै अहाँ रेगुलर मोड से जे छै से अहाँ बी एड कऽ लेब आ डिस्टेंस मोड से जे छै से अहाँ पी जी कऽ लेब। आ जे विद्यार्थी पी जी कऽ के वेटिंग कऽ रहल छी कि आब की करल जाय, तऽ आब एकेटा उपाय यऽ, एक सलिया बी एड लागू भऽ जाइ छै तऽ एक सलिया बी एड कऽ लिअ, नहि तऽ आँखि बन्द कऽ के कतहु बाहरसँ अहाँ जे छै से 2 सलिया बी एड कऽ लेब, याद रखब। आ ई 2 सलिया बी एड 2030 तक जे छै से सेहो अहाँके बन्द होबैवला छै, मुदा बन्द होबैवला छै, मुदा 2030 के बाद ओहिमे एडमिशन नहि हेतै, मुदा जे विद्यार्थी केने छै ओकर वैलिड अहाँके लाइफ टाइम रहतै, याद रखब। तऽ एतऽ देखियौ अहाँके एतऽ हम देने छी M A, M com, M S C कऽ रहल छी तऽ ओ एपियरिंगमे छी तऽ तखन ई वीडियो जरूर देखब। आओर दोसर गप ई कहऽ चाहै छी कि एम एस सी वाला आ एम एस सी वाला विद्यार्थी जे छी तऽ हुनका लेल नेटके एग्जाम नहि हैत, हुनका लेल सी एस I R के एग्जाम, मतलब साइंस वालाके कनि अलग होइ छै, मतलब वएह एन टी ए करबाबै छै कंडक्ट, मुदा ओ एन टी ए अहाँके जे संस्था होइ छै आ नेटोके एग्जाम वएह कंडक्ट कराबै छै, नेशनल टेस्टिंग एजेंसी अहाँके भऽ जाइ छै। आओर साइंस वाला जे स्टूडेंट छै हुनका लेल सी एस I R हैत, सी एस I R हैत, ओ सी एस I R के फॉर्म फिलअप कऽ सकै छी। तऽ हमरा लागि रहल यऽ कि अहाँ सब बुझि गेल हेबै, यदि बुझि गेल हेबै तऽ निश्चित देखियौ बहुत मेहनत कऽ के अहाँ सबके लेल हम वीडियो बनबै छी, तऽ निश्चित एहि वीडियोके अधिकसँ अधिक बेसीसँ बेसी अहाँ शेयर करियौ ताकि हमरा आओर एनर्जी भेटतै आओर मैथिली चैनलपर जे छै से हम विशेष अहाँ सभक लेल काज करब। धन्यवाद। आओर जाइत जाइत हम एकटा कहि दी कि हमर अहाँके B P S C, B P S C T R E, T R E 4.0 के बैच चलि रहल यऽ, आ Bihar S T E T phase 2 के बैच सेहो चलि रहल यऽ, आओर U G C NET, U G C NET जून वलाके बैच हम सेहो चालू कऽ रहल छी। यदि ई तीनू बैचमे अहाँके किनको लेबाक यऽ तऽ 82 10 28 डिस्क्रिप्शनमे हम सेहो नम्बर दऽ देने छी, 82 10 28 8 00 7 पर हमरासँ गप कऽ सकै छी। धन्यवाद।